हिनका ठेला छै। तऽ हिनका अंडा के ठेला सेहो छनि। की की छै से हमर? करिक वाडोल में देखै छी। अहाँ अहाँ मेन छियै, मतलब हैया कथी? हँ। की कहल जेबै अहाँके? की कहऽके इच्छा है अहाँके से कहियौ सएह। रुक, पहिले कैमरा साफ करो। कहियौ। की एहिमे आइ भोज खाइ लेलियै अखन? हँ, पूरा भोज जे खाय छै एलियै। हँ। ठीक। एखन देखियौ, साफ सफाइ भऽ रहल छै कि तेसर तोर छै। हमसब एखन पारसमे पूरा परसि के एलियै पूरा टोलमे, ठीक छै? ओकर ब्लॉग एक नंबर छै, लेकिन बना नहि पेलियै आदमीके कमीके कारण। आदमी के कमी के अभाव में ब्लॉग नहीं बनि पेलै। हँ, आओर एखन आब फेरसँ भोज खाइ लए बैसबै। हमसब आब आब हमर किछु सबके देरमे- बारी एलैए, बारिक सबके बारी। हमसब जे खुआबऽवला बारिक सबके पार्टी। आब एखन टाइम एलैए, आब हमसब खेबै आओर बनल रही ब्लॉगमे। बनल रहियौ, मिथिलाके अहाँ भोज सब बुझल अइ। देखियौ। हँ, आइटम सब जे छै पूरा अधिया गेल छै पूरा, कोनो कोनो सैधो गेल छै। देखैए ने, साग चढ़ल छै। देखियौ सब, आब लास्ट वाला भीड़ जे छै काज निकालल जा रहल छै साइडसँ। ई देखियौ, चप्पल पहिले बाहर खोलऽ दिअ। खाना सबटा के देखबै छी। एम्हर एम्हर देखियौ, होइए ओल एतबे बचल छै की आरो छै तरमे? एहि तरमे की छै? एहिमे दालि छै, दालि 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 दालि। हैया छै भाटा अदौरी, देखियौ भाटा अदौरी। आओर एहिमे हेतै डालना। ठीक छै, डालना छै। ई देखियौ, एहिमे ई। चलू, आब आइटम एम्हर छै। एम्हर आब आइटम आधासँ बेसी सधि गेल छै। एम्हर सकरौरी हेतै। चलो, सकरौरी छै एहिमे। एकरा चेंज करू। ओ देखियौ, ओ सब खाली भऽ गेलै, कियाकि लास्ट छै पूरा। आओर बारिक होइ छै, बारिक बारिक जे होइ छै ने, बारिक जे परसै छै, बुझिते हेबै। परसलाके बाद जे बचल रहै छै वएह होइ छै सबटा, ओहीमे एडजस्ट करऽ पड़ै छै। हमरा सबके आब लास्टमे छियै तऽ वएह बैसला सब गोटा। आर आब देखियौ, कियाकि बारिक एकटा एकटा इहो दिक्कत छै। कनि कनि घुसक। परसलाके बाद जे सुगन्धेसँ पेट भरि जाइ छै, बुझि गेलियै ने? सुगन्धसँ पेट भरलाके बाद की होइ छै कि खायल नहि हैत, खायल कमे हैत। लेकिन तैयो अहाँसब बनल रही ब्लॉगमे आओर आइटम सब देखाबै छी। घटि गेलै से बचि गेलै से, घटलाहा तऽ नहि देखायब, बचलाहा देखायब। अरे मार के सएह देखेबै ने। मार मार देखेलहुँ हँ ने, मार मार राखल छै। मार भात केओ खेने छी तऽ कमेंट करबै धाँइ धाँइ, केहन लागैए खायमे, कियाकि मार भात गेनिंगमे बड काज करै छै। लोक ओकरा फेक दै छै, अपना सब फेक दै छियै। बाहरमे की बिकाइ छै? राइस जूस, नमक दऽ कऽ, ओ भेलै राइस जूस। आ तऽ मार ओकरा गायके पिया दै छियै, महीँसके पिया दै छियै, फेक दै छियै। ताहि दुआरे काजक चीज छै, सब नहि बुझै छै। सब बुझै छै मार छै। कते कारी छै यौ? नहि नहि, उल्टा नहि छै। ए, गोरका पा दिअ ने। हे, बड़ असर तऽ लागै छै। गोरका पा दिअ। उल्टा दियौ ने ओकरा। हँ, ई पकड़ू। ए, पातके व्यवस्था उम्हर छै। गिलास बारिश छै ताहि दुआरे गिलास, नहि तऽ हम लोटा लऽ कऽ आबै छी खाय लए, कियाकि एक गिलासमे पेट तेट अथी मोन तोन भरै नहि छै। तरकारी अगर करू पकड़ा गेल तऽ सब खतम। वएह छै ठेला, देखै छियै ने? एही पर लऽ गेल छलियै अखने, जस्ट एलियै तुरत पारस दऽ कऽ। आ एकटा ठेला हुआ छै। अहाँ बाल्टी देखैत हेबै, हुआ देखियौ। आ सारा सामान हैया राखल छै आ चारू कात फूल के लागल छै आर बीचमे खाना पीना। हैया एलै गोरका पात, देखियौ, देखै छियै? देखियौ मयंक, भऽ गेल पात? हँ भैया, भऽ गेल। फाटल नहि ने पकड़ै लए? नहि भैया, एक। हे हे, एकटा आओर फाटल छै। चारि गो देलहुँ हँ। चारिटा छै? ए नहि, तीनेटा छै। आ, चारिटा छै, ठीक छै, भऽ जेतै। देखियौ, पात जे लगेबै एकरा ऊपरमे, एकरा ऊपरमे फटलका के तरमे कनि चौड़ा कऽ के लगबै छियै, तरकारी लैमे सुविधा हेतै। भूख लागल छै करकरा कऽ। देखियौ, पात चौड़ा भेलै, एहि साइड बेसी चौड़ा, एहि साइड डालना, ताहि दुआरे। पानि छौ ने? सितबी कतऽ सरू? ए अंकित, पानि परसू, पानि मुँह तोड़बै। लोटा दियौ हमरा सबके। सींच ना पात पर पहिले। हैया हैया गिलास। हाँ। सिक्त करू पहिले नीकसँ दो। कुछो नहि देबही? हँ, हैया। कुछो देगा? ओहिठाम सब कर्म कऽ ले पाते पर। एतबामे एडजस्ट नहि भेलै, दोसर दरी हवा बिछेलै जे बचल खुचल गार्जियन सब बैसल आया। आइटम सब आब स्टार्ट हेतै परसनाइ। जते बारिक छलै सब गोटा बैस गेलहुँ हेँ। देखियौ एतबा गोटा छियै हमसब, 4 गोटा, 4 गोटा। ई जे ग्राउंड देखै छै ने, पूरा पूरा सम्हारि देलियै। 2-3 गोटा आरो छला है जे खा कऽ अपन गेला, बाँकी पूरा टोलके आओर जे अपेक्षित रहै छथिन सेहो, आओर पूरा सम्हारि देलियै असगरे असगरे, मतलब 4 गो 5 गोटा ओ सब खा कऽ गेला है, 3 गोटा, एतबा गोटा 4 गोटा छी बैसल। आइ पानि पहिले नहि पी, पेट भरि जेतौ, फेर तू खेबै नहि। हाँ, तू तऽ देखियौ ओ तऽ देखियौ साइडमे ओ जे बैसल ने, देखियौ ओ एक बेर भोज खा कऽ आबि चुकल छै। कथी के भोज खेलो रे? रसगुल्ला खा के है, चारिटा पूरी तरकारी, पूरी तरकारी रसगुल्ला के भोज खा कऽ आबि चुकल छै। दोबारा एलै भोज खाइ लए, कियाकि हमरा संगे पारसमे गेल रहै तऽ बैस कऽ जबरदस्ती खुआ रहल छै। देखियौ की देखाबै छी अहाँके, ओ जे डिब्बा देख रहल छै, डिब्बा ने पानि छै, ओहिमे पानि छै ने, एशियन पेंट में। एशियन पेंट में परसै वाला पानि डिब्बा छै ओ, परसै वाला, गलत चीज नहि बुझबै, परसै वाला है। चप्पल पर ले परसै। आब कोन मतलब? चप्पल पर क्या परसै? चप्पल पर का नियम नहीं छै, नहीं चप्पल पर का नहीं, गलत नहीं हो। अंकित अपने चप्पल पर का नहीं परसै, बुझै छथिन की अंकित? नहीं हो अंकित, चप्पल एहन काज नहीं करू। अरे पहिले बेर परसै छी, भाटा अदौरी पूछि रहल छियै, कनिके कनिके दियौ, बस बस बस, हल्के हल्के देने चलियौ, हल्के हल्के। ठीक है बुआ, हल्के हल्के। गरम एकटा बड़ लिअ, आओर ले बड़। नहीं ई बढ़िया व्यवस्था। हाँ, अपने से लिया है, खाली आँठ वाला हाथ नहीं दऽ दिअ। Help yourself, self service, self service है। लेकिन कैमरा में एकटा दिक्कत देखियौ, ई सब गोटा अपने से ले जाइ छै, देखै छियै? देखियौ खाली पकड़ने छथिन। हाँ, सेल्फ सर्विस छै, अपने से लिअ। हमरा एहि पर बड़ा फोकस जा रहल छौ, डिब्बा पर, एशियन पेंट पर। एशियन पेंट के पानि आयल छै। पानि। शिमला। अरे परसों ले भाई। परसों ला, ठीक। ई आबि गेल डालना। दालि लगाउ, दालि लगाउ। कमे हल्का हल्का, बस हल्का में एतेक पड़लैया, देखै छी? इएह इएह दुआरे तोरा ऊपर में के डालना दऽ देल जाइ छौ, भाटा आलू डालना के जगह पर डालना दऽ देलौ। सही साइड देल गेल छै, एहि लऽ कऽ बवाल भऽ गेल छलै से याद। अरे ओ कोई बात नहीं। कथी छै हमर दाइले पहिले उठा लेली रे। पहिले भोजन करू ने, आब सब आबैत रहतै। हँ, कते चिकनायल भात लगै छै, लेकिन भात बड़ा उज्जर लागै छै। रे दालि लऽ कऽ आबै। एगो ढारा दियौ ने हुनका। हँ, आगर से दही कनी, बस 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 बस। श्यामल बाबू के पास सेहो देखा दियौ। ढारि दियौ। अरे ई देखियौ ने भाई, देखा। नहि नहि, अथिये से दही, पड़ोसे से दही, पड़ोसे से। देखियौ, हम अही ब्रांच के छी, ब्रांच के आदमी के किछु प्रेफरेंस दियौ। ई खाइ लए बैसल छलै, खा कऽ पात पर से उठि कऽ देखियौ, ओकरा पात खाली छै, ओहिठाम से उठि कऽ अपनामे कमे कली है। बोल। जी, ई ओलके चटनी आबि गेल। क्या आइटम छोड़ो। अगला दिन यूट्यूब पर वीडियो देख लिया, तोहर चेहरा आबि गेल हेतौ। ककर? माँ के। नहीं नहीं, चेहरा नहीं ले लिया ना हुनकर। सानू पहिले सानि कऽ, देखियौ नवेद, छिलका नहि देबै, छिलका साइड कऽ दै छियै। भोग लगा रहल छी। हँ, भोग लगा रहल छियै। नवेद देबऽ कालमे की होइ छै ने, अलग अलग 9 जगह देबऽ पड़ै छै। मंत्र सेहो। आ नहि तऽ केओ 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 जे छै एके जगह दऽ देत, देवता सबके मारि करै लए, मारि कऽ दऽ देत। अलग अलग दियौ। अलग अलग दै छै, देखै छियै ने, तोड़ि तोड़ि कऽ तोड़ दै छै। नहि बड़, हम एके जगह दऽ दै छियै, अपन बाँटि कुटि लेब। लौकी चना नहीं है। कदीमा नहीं बोला है। आइए आइए। कदीमा तो हम नहीं। कतऽ दऽ देलियै यौ? कदीमा देबै। जगह में सच में। कदीमा देबै। एकरा उठा कऽ एहिठाम कऽ राखू, गड़बड़ जगह पर तऽ डालना के श्यामल भाई, कदीमा स्वाद खराब लगाबियौ। हो जेतै। गोविंद काका सकरोड़ी कालमे खींचबै एकदम जूम कऽ कऽ पूरा। नैवेद्य भऽ गेलै, परोड़ भऽ गेलै, ओलके चटनी, ई सब ओलके चटनी सब एके जगह दऽ देलियै। बाँटि कुटि लेता अपन, खाली उसरैक देबै। ई जे कीड़ा छै, महकौआ कीड़ा एहिमे आबि गेलो रे, बड़ा दिक्कत छै यार। ए, कीड़ा नहि छै तऽ कथी भुजिया छै? अरे खाओ ने, कीड़ा आए छै तऽ की भऽ गेलै? ओ जीव छै तऽ हिनका कीड़ा लगतै। देखियौ, थमाउर थमाउर जोड़ लिअ। हमर भऽ गेलै, पचफोरन छै। शुरू कर रहे। पहिले सब शुरू भऽ गेल छै। यार, पूछलियै हम। दालि भात खेलासँ की लगलो? भोज केहन छौ? बहुत बढ़िया। ठीक छै। दालि भात के स्वाद एखन तक खाली बदलकै या सबटा खो। बड़ी उठि गेलै। बड़ी आबऽ दियौ, बड़ीके हम साइज देखाबै छी अहाँके। ओतऽ गेलियै अगर परसै लए। आयो के खतम भेल छलै? बड़ी छै ने, बड़ीके साइज हम देखाब अहाँ सबके। बड़ी नहि छै, बड़ा छै, एते टाटा बड़ा छै। देखियौ, आबि गेल आब। एकटा लही ने बड़ीके साइज देखियौ बड़ीके। हल्का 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 जा। एकटा तऽ की होइ छै, दाइले पर रहल। तीन गो देलियै, दुश्मन छै। भऽ गेलै, आब हमरा नहि चाही। नहि, आब हम कथी छोड़ लेबै? दिहक, छोड़ दिहक, एहन भाषा नहि बाजा। हमरा एकेटा दिअ बड़ी, एकटा बस, एकटा, बेसी नहि, एकेटा दियौ बस। आधा पकड़ायल, आधा पकड़ायल। हँ, भऽ रहल दियौ। साइज बेस छै आधोके, देखै छियै ने, सब पूरा छूटि गेलै, नहि खायल गेलै। परसलाके बाद खायल तायल नहि होइ छै, छुच्छेके धऽ देलकै जबरदस्ती। देखै छियै खा कऽ बड़ी खायमे केहन छै। फूलल तऽ छै, कियाकि सौंसे समस्या वएह होइ छै बड़ी फूलैके। की चलबे दही के सकरौरी? दही। बड़ी लेकिन कठगर छै। दही। पहिले है, श्यामल, बड़ी कठगर है लेकिन। अगर मारबे कपार पर तब फूटि जेतै। हाँ, कपार फूट जाए लेकिन स्पंज है। एक बेर टिका दी। कथी टिका दिए? उएह बॉडी चेक करियौ ने जे फूटै छै कि नहि। देखै छियै, गुलठी जे भऽ जाइ छै बड़ीमे, से बड़ी भऽ गेल छै। नहि खायब हम किछो। पढ़लाके बाद साफे ख्याल नहि होइ छै। गुलठीवला बड़ी तऽ आओर नहि नीक लगतै खायमे। दही हम खायब। दही लऽ लिअ कनि दोस्त। नहि लेबै दही? की नहि छै? हँ तऽ छोड़ दियौ दही, छोड़ दियौ। सकरौरी बचलै लास्टमे, सकरौरी लेबै। नींद बड़ी कसि कऽ लागि गेल छै। टाइम भऽ गेलै, भोरे फेर जिम जयबाक छै आ टाइम भऽ गेल छै। श्यामल भैया। श्यामल। श्यामल भैया। सकरौरी कहीं देखबै? हेतै? सकरौरी कहीं ने एक बेर। है, आवे है। नहि, श्यामल आबै भैया। श्यामल के कहि रहल छी। हाँ, बादी लए। श्यामल भैया ने कहै छथिन सकरौरी के फकरौरी, और ओ एकटा मोबाइल रिचार्ज दोकान पर गेलखिन रिचार्ज करबाबऽ लए, तऽ वहाँ के नंबर देलखिन 95। है, पूरा नंबर नहि बाजै के छै। 95 507। ओहि पर कनि 19 रुपया के रिचार्ज कऽ दिया। नंबर म्यूट कऽ देबो। ओ नंबर। लेकिन तेहन नंबर छै, सब नंबर के पहिल अंक के आगा में सौ सौ अबै छै आ 100 में हवा निकलि जाइ छै, हवा पास भऽ जाइ छै फो। नंबर बुझेबे नहि करतै। हँ। नहि तऽ नंबर जल्दी नहि बुझेतै। तू बुझलही नंबर? नंबर तऽ पूरा नहि- 36 95 507। तैयो अंदाजा लागि जाइ छै। अहूँ सबके टीम में छथि केओ एहन कि हँ, तऽ जिनका ई मुँह से नंबर आवाज कोनो- पास कऽ जाइ छनि बस? डोनाल्ड ट्रम्प के नंबर छै नहि जे अथी भऽ जेतै। नहि नहि, ए तेहन तेहन खुरलुची सब छै जे नंबर पर फोन कऽ कऽ परेशान कऽ दै एकरा, एहन एहन छै। आ देखियौ, सकरौरी पर। मिठू बाबू। अरे नहि, आ देखियौ। ए, सुनू, हिनका ठेला छै। हिनका अंडा के ठेला सेहो छै। की की छै श्यामल? बाबू मीट पड़े। करिकवा डोल में देखै छी सकरौरी छै, दही वाला डोल में सकरौरी परसा रहल छै। एकरा कनि फेकू पहिले, पहिले पानि। ओ पूरा एहिमे सकरौरी। ए, पहिले एकटा काज तऽ करऽ दैतियै। मिठू बाबू। बात करै छथि। हाय, हाय, रुक, हाय, ऊपर से लाबऽ भाई, खाली तू काजू किशमिश दै छियै? नहीं हो। काजू तू किशमिश ही फैट लाबऽ। भऽ जाइ छै। तू ही लाबऽ ने। हाँ दाब सर। हँ, देखियौ, बजाबू। मिठू बाबू के छानि लेलियै। छानि कऽ दियौ, छानि कऽ ओतबे यौ। हाँ, भऽ गेल काज। गरम छै, गिलास गलि जायत। है, भरि लिअ, भरि लिअ, भरि लिअ, कहै। ए, पूरा भऽ लिअ ने। ऊपर से दियौ ने तऽ। ए पूरा अहीं के लऽ लेबै। ए पूरा छलना अहीं लऽ लेबै बुनिया। और छै ओहिमे। पूरा काजुए भऽ दे गेल। लाउ। हाँ। हमरा पात पर दिअ, हम गिलास में ओनाहिये धक ने उठा पहिले वाला कऽ। देव ना। पानि बस देबै। भऽ गेल, हाँ। लोटा में तऽ छौ, पी ले। नहीं भरि तऽ अरे एक बेर और दियौ ने, भरियौ ने। अरे 3 बेर भऽ जेतै भाई। हाँ तऽ है, 3 बेर भऽ नहीं। गेलै, है, 3 बेर भऽ गेलै। सब चीज तुरंत 3 बेर एकरा मे रफ दियौ ने, रफ। अरे देखियौ गिलास में जे सुरकै छै से अरे देखै छियै? एहिमे रफ छै भाई। रफ। है, भरि कऽ दियौ ने यौ। लिअ। जहिना एते कहबै ओनाहिते। अहूँ और हे भरि लिअ आशीष ने। भैया, अरे हमर भरले। अरे आशीष भैया हमरा एहिमे दिअ। वो पात पर दे हाँ, नहि गिलास में नहि लेब। नहि हैत पात पर, बड पात है। कनि ऊपर से छनियौ ने। लाउ ने अरे गिलास कनि में, ब्लॉग बहि बनवा जायत। ले दो दियौ। गिलास दियौ ने। पात पर दियौ, हम गिलास में नहि हैत पील। कनि अब कतऽसँ छानू। हाँ झोर कम दियौ, केना नहि हेतै पात पर। आबि गेल सकरौरी। कनि टेस्टो दऽ दिअ। हाँ दियौ ने टेस्टो दियौ। बाप रे बा, किशमिश देखियौ कते छै, भर पूरा किशमिशे छै। है काका के दियौ ने सकरौरी, दियौ काका के। आ दियौ ने एक गिलास बेरा आरो। काका के दियौ ने। दिया ना है काका के दियौ ने, लिअ ने, दियौ दियौ काका। दियौ ने एक बेर सबके। सकरौरी दियौ, गिलास भरि कऽ दियौ, गिलास भरि कऽ। जल्दी जल्दी दियौ मिठुआ। एक बेर और दियौ, एक बेर ऊपर से दियौ ने, ऊपर से। काका के दियौ ने भरि कऽ। नहि नहि ऊपरे से दियौ। पूरा काजू किशमिश आ बुनिया। दूध गेलै बहि। नहीं लियौ ने काका। किशमिश अगर मिले नहि छै ने, किशमिश सब पूरा तर में चलि जाइ छै। हाँ ऊपर से छै ने। आ एक करच भरि कऽ किशमिश देलको हमरा। तोरा डाइट ले बढ़िया छौ। हाँ एम्हर की चला दिअ भात। सकरौरी के की कहबै? कथी कहै छै सकरौरी के? पूरा रह दूध में बुनिया, नाम सकरौरी। नाम सकरौरी आ उ पकड़ो। हाथ पर देखै छियै? खत्म करियौ ने। किशमिश छानि कऽ अपन दऽ रहल छै। पान आ सुपारी। एगो 500 निकल। हाँ तऽ 2टा लऽ लै छी ने। देखियौ ई 4टा टूक लऽ लै छियै। महानुभाव सब हुए ठाढ़ छथि। 4टा टूक देबै 1टा कऽ। चलू जर्दो लऽ लिअ रे ओकरा लए। नहीं नहीं दे। नहि ठीक छै, चलू लऽ ले। ई 1टा पान। हम्म सादा पान छै। ई दोसर पान, ई छोटकी छोटकी पान छै। दुनू कान। और एकटा भैया के दे। ठीक है, ठीक है, उपाय दऽ दियौ। सब आदमी सुपारी लेलहुँ बहुत बहुत। सुपारी नहि लेलहुँ, अहाँके महानुभाव सब छी, सुपारी पान आनलहुँ, अहाँ बात नहि कहब। अच्छा बहुत बहुत धन्यवाद एला। ओकरा हुआ छै चौड़ा भऽ कऽ चलि रहल छथि। आशीष बाबू के बहुत धन्यवाद। अहाँ सब देखू भोर। आब हम बेसी आब हमसब खा लेलहुँ, खा कऽ आब सुतब सीधा। तऽ आब भेट करै छी आब अगला ब्लॉगमे। अन्हारमे अन्हार मारि करल हम आब एखन वीडियोके बंद करब। लाइक करियौ। Good night.